नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। मधेसी भाषा विवाद के विषय में संघीय संसद सचिवालय के स्पष्टीकरण पूछल गेल मुख्य प्रसंग। मधेसी आयोग मधेसी भाषा विवाद के विषय में संघीय संसद सचिवालय के स्पष्टीकरण पूछने आए। जनमत पार्टी के अध्यक्ष डॉक्टर सी के राउत सहित के किछु सांसद के कोन आधार में मधेसी भाषा में शपथ लेब मान्यता देने अइ कहि कऽ आयोग सचिवालय के स्पष्टीकरण पूछलक अछि। सी के राउत सहित किछु प्रतिनिधि सभा के सदस्य सब भाषा आयोग तथा मधेसी आयोग द्वारा सूचीकृत नहि रहल मधेसी भाषा में शपथ लेने कहैत आयोग में उजुरी सब प्राप्त भेलाक बाद आयोग के गंभीर ध्यान आकर्षण भेल कहैत आयोग के उप सचिव सविता ढंगेल आयोग के स्पष्ट रूप में जानकारी कराबऽ लेल पत्र पठौलथि। अखन धरि भाषा आयोग सँ प्रकाशित कयल गेल सरकारी कामकाज के भाषा संबंधी सिफारिश सब 2078 आ मधेसी आयोग मे मधेसी भाषा सूचीकृत नहि रहला सँ ई भाषा मे प्रतिनिधि सभाक सदस्य सब औपचारिक कार्यक्रम मे शपथ लेनाइ गंभीर विषय रहल आयोग के कहब रहल अछि। नेपाल प्रहरी के उपरीक्षक रामेश्वर यादव के सर्वोच्च अदालत भ्रष्टाचार मुद्दा में दोषी ठहर केलक अछि। प्रहरी उपरीक्षक यादव के सर्वोच्च दोषी ठहर के ने सर्वोच्च अदालत के प्रवक्ता विमन पौडेल जानकारी देलनि। न्यायाधीश सब ईश्वर प्रसाद खतिवड़ा आ तिल प्रसाद श्रेष्ठ के इजलास में हिनका दोषी ठहर कयल गेल अछि। विशेष अदालत के फैसला उल्टबैत हिनका 4 महीना कैद आ 97,050 रुपया जरिमाना करब फैसला कयल गेल अछि। 2070 में जिला प्रहरी कार्यालय रूपन्देही में कार्यरत समय अनियमितता क कऽ मुद्दा मिलेने आरोप में हिनका विरुद्ध अख्तियार भ्रष्टाचार मुद्दा दायर केने छल। विशेष अदालत हिनका सफाई देने छल त सर्वोच्च ई फैसला उल्टा देलक अछि। अखन जिला प्रहरी कार्यालय सिन्धुपाल्चोक के इंचार्ज रहल यादव दोषी ठहर भेल संगे स्वत निलंबन में सेहो पड़ल छनि। विशेष अदालत सफाई देने बाद ओ एसपी पद में सेहो बढ़ुआ भेल छलथि। धनुषा के नगराइन नगरपालिका के शिक्षक तथा विद्यालय के कर्मचारी सब 5 महीना से तलब नहीं पेने कहैत सामुदायिक विद्यालय बंद केलक अछि। धनुषा के नगराइन नगरपालिका के शिक्षक सब तलब भत्ता मांग रखैत आंदोलन के समर्थन जनेने बाद जिला के सबटा सामुदायिक विद्यालय बंद कयल गेल अछि। नगरपालिका के सूचना अधिकारी मोहम्मद अंसारुल राइन के अनुसार शिक्षक सब तलब समय में मांग करैत आंदोलन करैत आबि रहल छनि। आंदोलन के साथ देबऽ आइ जिला भरि के सामुदायिक विद्यालय बंद कयल गेल अछि। हिनकर अनुसार नगराइन नगरपालिका के नगर सभा बैसऽ नहि सकला सँ साउने सँ शिक्षक तथा कर्मचारी सब तलब पाबऽ नहि सकल छथि। पालिका के शिक्षक सब अगहन 18 गते सँ तलब भत्ता मांग करैत नगरपालिका अगाडि करीब 2 हप्ता सँ आंदोलन करैत आबि रहल छनि। नगराइन, क्षीरेश्वरनाथ, कमला नगरपालिका के शिक्षक तथा कर्मचारी सब तलब पाबऽ नहि सकल छनि। क्षीरेश्वरनाथ नगरपालिका आ कमला नगरपालिका पुस 15 गते भीतर तलब देब समझौता केने अछि, मुदा नगराइन नगरपालिका में जनप्रतिनिधि सब तलब देब के लेल पहल तक शुरू नहीं केने कहैत शिक्षक संघ संगठन सब एक दिन के लेल जिला भरि के सामुदायिक विद्यालय बंद केने नेपाल शिक्षक संघ धनुषा के अध्यक्ष राम स्नेही यादव जानकारी देने छनि। हत्या अभियोग में करीब 2 दशक से कारागार में कैद भुगतान केने फ्रांसेली नागरिक चार्ल्स शोभराज थुना मुक्त भेल छनि। सर्वोच्च के आदेश के बाद हिनका शुक्र दिन काठमांडू सोनधारा स्थित केंद्रीय कारागार के गोलघर से कैद मुक्त क कऽ अध्यागमन विभाग के जिम्मा लगाओल गेल अछि। अदालत के आदेश अनुसार आवश्यक कानूनी प्रक्रिया खत्म केलाक बाद हिनका पुनः नेपाल कहियो नहि आबऽ देब जेहन फ्रांस के प्रत्यर्पण कयल जाइत जानकारी देल गेल अछि। तखन धरि के लेल हिनका विभाग में सेहो राखल जाइत। शोभराज के वकील गोपाल शिवाकोटी विभाग दूतावास पत्र लिखने आ हिनका घर पहुंचाब काज भ रहल जानकारी देने छथि। अध्यागमन विभागले यहाँको दूतावासलाई पत्र लेख्छ ट्राभल डकुमेन्ट बनाउनुको लागि। अब त्यो ट्राभल डकुमेन्ट आउने बित्तिकै उहाँले पठाइदिइहाल्नुहुन्छ। अब आज शुक्रबार भएको हुनाले अब आज यो काम सम्भव होला या नहोला, अब भोलि र पर्सि बिदा भइहाल्यो। तर अब मेरो विचारमा सोमबारतिर ट्राभल डकुमेन्टको काम भयो भने सोमबार मङ्गलबार मलाई पठाउने काम। शोभराज के सुरक्षा अखन के मुख्य प्रश्न रहल जिक्र केलनि। शोभराज के लंबा कानूनी लड़ाई आब समाप्त भेल हिनकर कहब रहल अछि। यतै 15 दिनभित्रमा चाहिँ फ्रान्स नै घर पठाइदिनु भनेर नै डाइरेक्ट आदेश गरेको छ। त्यसमाथि पनि हिजो एडमिनिस्ट्रेसनबाट अलिकति लापरवाही र आफ्नो एउटा स्वेच्छाचारी उनीहरूको तवर चाहिँ नघटेको हुनाले एक दिन अझै एक्स्ट्रा राख्यो। अहिले पनि कस्टडीमा हो, इमिग्रेसनमा राख्नु भनेको पनि कस्टडी हो, कस्टडी बाहिर नै राख्नुपर्ने हो। नेपाली नागरिकता कसैको राखेर चाहिँ एउटा होटलमा कतै एकोमोडेसन गरेर चाहिँ सिक्योरिटी मेन्टेन गरेर राख्न सकिन्थ्यो। इमिग्रेसन पनि एक किसिमको कस्टडी नै हो। हिजो पनि एक रात अब उसलाई रमाइलो लाग्यो भनेर एउटा अफवाह फैलाइदिएर चाहिँ एउटा हल्ला अफवाह फैलाइदिएर चाहिँ उनीहरूले एक दिन एक्स्ट्रा चाहिँ इमिग्रेसनमा राख्यो, होइन उता कस्टडीमा राखे है। हाम्रो ल ल भनेको अदालत भनेको एउटा होमल्यान्ड जस्तो नै भएको छ हाम्रो लागि। मैले एउटै कुरा निवेदन गरेँ, अहिले चाहिँ उसको सिक्योरिटी हो फर्स्ट वर्ड, अरू हामी यहाँ जति उभिरहेको छौँ we are second. एहिसँ पहिने बुधदिन सर्वोच्च अदालत के न्यायाधीश सपना मल्ल प्रधान आ तिल प्रसाद श्रेष्ठ के इजलास सँ उमेर आ स्वास्थ्य स्थिति के कारण देखबैत हिनका थुना मुक्त कर आदेश देल गेल छल। 19 वर्ष कैद सजाय भोगि चुकल आ वृद्ध रहला सँ हिनका कानून देने सुविधा पाबऽ पर मांग रखैत हिनकर वकील रिट दायर केने छल। अमेरिकी आ कैनेडियन नागरिक नेपाल में नियंत्रण में लऽ कऽ मुद्दा चलाओल गेल छल। जयनगर बर्दिवास रेल मार्ग अंतर्गत कोर्था से बिजलपुरा धरि के रेल मार्ग निर्माण लगभग खत्म होबऽ लागल अछि। एखन में आवास लगायत के किछु निर्माण बाँकी रहल आ अधिक काज सम्पन्न भेला सँ भारतीय पक्ष हस्तांतरण करऽ लेल नेपाल सरकार के जानकारी करौने रेल विभाग जानकारी देलक अछि। भारत सरकार नेपाल सरकार के हस्तांतरण के बात शुरू क चुकल विभाग के प्रवक्ता senior division engineer Aman Chitrakar जानकारी देने छथि। अखन निर्माण 100% खत्म नहि भेलै, मुदा जतेक संरचना खत्म भेल अछि ओ हस्तांतरण कर भारतीय पक्ष बात शुरू केने हिनकर कहब रहल छल। रेल मार्ग हस्तांतरण भेलाक बाद महोत्तरी के बिजलपुरा धरि रेल संचालन कयल जा सकैए, प्रवक्ता चित्रकार के कहब रहल अछि। रेल नियमित रूप में बिजलपुरा धरि संचालन कर थप जनशक्ति आवश्यक रहत। नेपाल में राणा काल में विक्रम संबंध 1984 दिस भारत के रक्सौल से नेपाल के अमलेखगंज तथा विक्रम संबंध 1994 दिस जयनगर से जनकपुर धरि रेल सेवा संचालन कयल गेल छल। प्रतिनिधि सभा के नवनिर्वाचित सदस्य दय महेंद्र राय यादव आ रामकुमार राय पद तथा गोपनीयता के शपथ लेने छथि। शुक्रदिन सिंह दरबार स्थित संघीय संसद सचिवालय में आयोजित कार्यक्रम में प्रतिनिधि सभा के ज्येष्ठ सदस्य पशुपति शमशेर जबरा हिनका सबके शपथ ग्रहण करौलनि। शपथ समारोह में सचिवालय के महासचिव डॉक्टर भरतराज गौतम, सचिवालय सचिव लगायत के संसद सभ्य कर्मचारी सबक उपस्थिति सेहो रहल सर। प्रतिनिधि सभा के 270 सदस्य बृहस्पति दिन नयाँ बानेश्वर स्थित संसद भवन में शपथ लेने छनि। यादव आ राय कारणवश शपथ लेबऽ छूटल छलनि। प्रतिनिधि सभा में प्रत्यक्ष निर्वाचित 165 असमानुपातिक दिस 110 क कुल 275 सांसद रहल छथि। आब दूटा सांसद शपथ लेबऽ बाँकी रहल छनि। संसद दय प्रेम आर्य पारिवारिक शोक तथा माया राय सुतकेरी रहला के कारण शपथ लेबऽ नहि सकल छनि। हिनका सबके उपयुक्त समय में शपथ ग्रहण करायल जाइत सचिवालय जानकारी देलक अछि। भारत नेपाल में गहूँ निर्यात के लेल कोटा निर्धारण केलक अछि। उद्योग वाणिज्य तथा आपूर्ति मंत्रालय के पत्राचार करैत भारत 4 महीना भीतर आयात क देबऽ जेहन 50,000 मेट्रिक टन गहूँ आयात के अनुमति देने अछि। जेठ 1 गते भारत नेपाल लगायत के देश में गहूम आ गहूम के आटा निर्यात में रोक लगौने छल। गहूम आयात के लेल औपचारिक निर्यात रोका रहल भारत दूतावास मार्फत पत्राचार क कऽ नेपाल के एहि परिणाम के गहूँ आयात कर देबऽ लेल जानकारी करेने मंत्रालय जानकारी देलक अछि। नेपाल गहूम के आयात खुजाबऽ भारत के बेर बेर पत्राचार केने छल। नेपाली व्यवसाय मन्त्रालय मार्फत भारत के वार्षिक 8 लाख मेट्रिक टन गहुँ आयात के मांग केने छ। माध्यमिक शिक्षा परीक्षा एसई में सी प्लस आना नहीं सकल विद्यार्थी वह विषय के मात्रै ग्रेड वृद्धि परीक्षा देव सकत। राष्ट्रिय परीक्षा बोर्ड परीक्षा नियंत्रण कार्यालय कक्षा 10 2079 साल के ग्रेड वृद्धि परीक्षा में सी प्लस आना नहीं सकल विद्यार्थी वह विषय में मात्रै ग्रेड वृद्धि परीक्षा देव सक बोर्ड जानकारी देलक अछि। 2079 के वैशाख 9 गते सञ्चालन भेल एसी परीक्षा में सी आ सी सँ कम ग्रेड प्राप्त कऽ कऽ 2079 साल भादो 11 आ 12 गते के पूरक अर्थात ग्रेड वृद्धि परीक्षा में सम्मिलित भऽ कऽ आ कम्ती में सी प्लस ग्रेड प्राप्त कर नहीं सकल विद्यार्थी वएह विषय में मात्र परीक्षा देब सकत कार्यालय स्पष्ट सेहो केलक अछि। वएह आधार में फारम भराबऽ लेल आग्रह सेहो कयल गेल अछि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। लगातार बढ़ल सोन के दाम आइ घटल अछि। सोन आइ तोला के 1200 रुपैया से घटि कऽ 1,00,300 रुपैया में कारोबार भऽ रहल नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ जानकारी देलक अछि। काल्हिखन सोन के दाम तोला के 1,01,500 रुपैया निर्धारण कयल गेल छल। तहिना आइ चांदी के दाम सेहो घटल अछि। तोला के 15 रुपैया से घटल चांदी आइ 1390 रुपैया में कारोबार भऽ रहल अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लग उपस्थित हेबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।